डिकोड मिथिला पर सब केओ के स्वागत अछि। तऽ देख लियौ, ई कोनो गैंग्स ऑफ वासेपुर या मिर्जापुर मूवी के सीन नहि छी, ई छी पटना के पारस हॉस्पिटल के दृश्य। देखियौ ई की तरह से दृश्य भऽ रहल छै आ केहन बदहाली छै बिहार के। कुशासन बाबू के देख लियौन सरकार मे की हाल भऽ रहल छै। पिछला एक महीना मे 50 टा हत्या भेलै हन। ई कोनो मामूली गप नहि छी। शर्मिंदगी महसूस होइए एक आपसँ अपना आपसँ। प्रशासन आबि कऽ की कहै छथिन पता अछि अहाँ सबके? लाज लागत सुनबै तऽ। प्रशासन आबि कऽ कहै छथिन कि जे अखन बरसातके मौसम छै, आदमी सब खाली छै ने, ताहि दुआरे हत्या कऽ रहल छै। एक तऽ सोचि लियौ जे ओहन जगह जाहिठामसँ जीवन प्रदान होइ छै, जीवन दान मिलै छै लोकके, ओहि जगह पर केओ अपराधी 5 टा। पिछला 1 मिनट 50 सेकेंडके सीसीटीवी के पूरा फुटेजमे अहाँ देख लेबै शुरूसँ अन्त तक, ओहिठाम किछु केओ आदमी एकटा अहाँके दृश्यमे नजरि नहि आबि रहल छै। नीचाँमे वीडियो आबि रहल अछि, देखबे करबै। आ सबसँ बड़का बात छै, जाइ छथि, गोली मारि कऽ चंदन मिश्राके, फेर ओहिठामसँ वापस आबि जाइ छथिन, तैयो तक कोनो एक्टिविटी नहि। ओहिठामसँ आदमी निकलियो जाइ छै, भले ही बादमे प्रशासन ओकरा पकड़ि लेलखिन, ओ अलग बात छै, लेकिन एहन तरहके सनातनके ई आघात भेलै। एक हिसाबसँ हमरा बुझल जाय तऽ हमरा हिसाबसँ सोचू तऽ ई सनातन पर आघात भेलै, किया तऽ तीन टा देवतुल स्थान होइ छै सनातन धर्ममे। एकटा तऽ अपना सबके मंदिर भऽ गेल, दोसर विद्यालय भऽ गेल आ तेसर हॉस्पिटल, जतयसँ जीवन प्रदान होइ छै। आ ई हॉस्पिटलमे जाकऽ हत्या केनाइ एतेक बेखौफ। बिहारमे तऽ ओना एहन एहन घटना सब भऽ रहल अछि, हमरा सबके क्षेत्रीय इलाकामे हरेक महीना 2 महीना पर किछु ने किछु कतहु ने कतहु घटैत रहैया। अखने संगे एकटा वीडियो सेहो आबि गेल हन, जाहिमे कि पप्पू यादव जी, पूर्णियाके सांसद जी, कहै छथिन जे हमरा धमकी देल जाइए, हमरा फोन कऽ कऽ कहल जाइए जे अहाँ एहि मैटरसँ दूर रहू। अगर हुनकर बात सत्य छनि आ ओ आबि कऽ मीडियाके सामनेमे एहि तरहके गप कहि रहल छथि, तखन तऽ सवाल लाजमी बनै छै। हमको फोन करवा रहा है, इस मर्डर से हट जाइए, मत जाइए। हम तो गवर्नर साहब के यहाँ गए, राष्ट्रपति शासन की मांग किया। भैया, हमको धमकी, भैया, कहा गया हमको, इस मर्डर में हाथ मत डालिए। जेल में बैठ के सबसे बड़ा सोना लूटने वाला सुबोधवा बैठ के मर्डर करवाता, सब पता है पुलिस को। हम तो नाम बोल रहे हैं कि आरा का शेरवा ने गैंगवार में पांच शूटर, दो फुलवारी शरीफ का आ सवाल लाजमी बनै छै, तऽ हम सोचलहुँ जे अहाँ सबके मैथिली संस्करणमे अहाँ सबके बीचमे हम डिकोड मिथिलाके माध्यमसँ वीडियो लऽ कऽ आबी आओर देखाबी। आ देखियौ, अफसोसजनक, बारम्बार बिहारमे पिछला एक महीनामे 50 टा घटना कोनो मामूली नहि छै। बस एतबी कहब, ई वीडियोके आगू बढ़ाउ, आवाजमे आवाज मिलल। जय।